नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट जीरोमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हमसब जनकपुर धामके फल मंडी लगमे उपस्थित छी आ छठिके लऽ कऽ अखन बाजारमे एकदम जे छै से भीड़भाड़ सेहो बढ़ि चुकल अछि। ओना आइ नहाय खायके दिन सेहो छै आ विशेष कऽ कऽ जे अरगौती सबके सामग्री आइए जे छै से किनायल जाइ छै, किएक तऽ काल्हि खरना छै। तऽ एहिठाम जे फल अबै छै पहिले कोनो भी प्रकारके, तऽ एहिठामसँ जे छै से सेल होइ छै मार्केटमे आओर अन्य ठाममे। अखन हमसब एहिठाम विशेष कऽ कऽ बातचीत करब जे छठि पाबनिमे सबसँ विशेष बिक्री होइवला केरा छै। ओ केरामे कतेक आदमी जे छै से अखन पहिने अरगौती करै छलै, लेकिन आब जे छठि परमेश्वरी हुनका सबके मन्नत पूरा करै छथिन तऽ फैमिलियोके कारणसँ जे छै से पूरे घौरे कीन कऽ आदमी सब अपना घरमे लऽ जाइ छथिन। तऽ विशेष कऽ कऽ केराके अखन जे छै से बिक्री होइ छै एहि पाबनिमे। तऽ एहिठाम हमसब जे एहिठामके पदाधिकारी व्यक्ति सब छथिन, हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब। जे ग्राहक सब छथिन किनबाक लेल आयल, हुनका सङ्गे बातचीत करब जे एहिबेरमे कोन प्रकारसँ जे छै से गत वर्षके तुलनामे एहिबेर केराके कतेक जे बिक्री भऽ रहल छै, कोन प्रकारके रेट छै, कहाँसँ केरा आबि रहल छै। तऽ एहि सबके विषयमे हमसब बातचीत करऽ जा रहल छी। तऽ अपने सबके एहिठामके अवस्था देखबै छी जे कोन प्रकार एखन एहिठाम जे भीड़ भाड़ लागल छै। तहिना हमरा सबके बीच छथि जे श्री जनकपुर फल मण्डली तथा तरकारी व्यवसायी सङ्घके अध्यक्ष छथि विश्वेश्वर यादव जी। हुनका सङ्गे हमसब बातचीत करब। अपनेके स्वागत छै। जी नमस्कार। अखन ई जे छठि पाबनिके लऽ कऽ कतेक मात्रामे अखन केराके जे छै से एहिठाम आयल छै? अभी तक केरा लगभग अपनेके 20 से 30 ट्रक तक केरा आयल छै आओर आबऽके सम्भावना बनि सकैए, कैलाकि आइ आओर काल्हिमे अगर शॉर्टेज होतै तऽ आओर आ सकैए, एहन कोनो बात नहि है। कोन ठामसँ अखन आबि रहल छै केरा सब? ई केरा खास कऽ कऽ अपनेके नेपालसँ नवलपरासी, भारदहसँ जेनाकि कोशी आओर इनरबा आओर अपनेके ई नवलपुर। लेकिन नेपालके केरासँ, यानि नेपालमे अपना आरके मालभोग केरा या गोपाल केरा मात्रे मिलै हइ, लेकिन छठ पर्वके लऽ कऽ अपनेके कथी हइ कि छठ पर्वके विशेषता केराके लागि मिर्चमान आओर चम्पाके बेसी डिमांड जनतामे रहैए, ग्राहक सबमे। ताहि दुआरे इण्डिया जे हइ से आबऽ दै हइ, लेकिन नेपाल एहिपर बैन लगा देने हइ केराके। ताहि दुआरे केराके शॉर्टेज भऽ सकैए। एहि 2-3 सालसँ लऽ कऽ नेपाल गवर्नमेन्ट जे हइ से इण्डियासँ केरा लेनाइ बन्द करबा देने छै। एखन कहल जाय तऽ मतलब ओना इण्डियासँ एखन केरा नहि आबि रहल छै। पूरे जे एखन जे बाजार मण्डलीमे जे छै से पूरे नेपालेके केरा छै। हँ, अभी फिलहाल 2-3 सालसँ नेपालेके केरा आबै हइ, लेकिन 1-2 गो बॉर्डर एहन हइ, जेनाकि सुनौली बॉर्डर भेल, भीमनगर भेल आओर दोसर दोसर बॉर्डरसँ कहीँसँ एजेंट द्वारा ओन्हरसँ गाड़ी लाबि कऽ पलटी करबा कऽ 2-4-10 ट्रक आ सकैए इलीगल रूपमे। एहिठाम सबसँ विशेष डिमांड कोन कहलियै जे केराके छै? मिर्चमान आओर चम्पा। मिर्चमान आओर चम्पाके। जेना अखन ई पाबनि जे मे छठिमे विशेष कऽ कऽ कतेक मतलब केरा जे छै से बिक्री भऽ जाइ छै बाजारमे? बिक्री भऽ जाइ छै केराके तऽ अपनेके बिक्री कहबै तऽ 30 से लऽ कऽ 40 ट्रक तक आरामसँ बिका जेतै। एकटा ट्रकमे कते रहै छै? एकटा ट्रकमे 1000-1200 घौर रहै छै। जी। जेना एहिमे कतेक मतलब एकटा घौरके जेना देखै छै साइडमे कतेक पड़ै छै? जेनाकि एहि घौर सबके है तऽ अगर इण्डियासँ प्राप्त मात्रामे यदि ई केरा अयतै तऽ एहि घौरके दाम छलै 500, लेकिन नेपाल सरकार बैन लगेलाके कारण एहिके दाम 700के लऽ कऽ 1000 तक बिक सकैए, तेहन अनुमान है। जेना 1 दर्जन जेना लै छै ओहि सबके रेट कते छी रखने, अब तोकने छी अपने? एक दर्जनके 100 रुपैआ, 50 रुपैआ, 60 रुपैआ, जेहन जते केरा रहल ओहि हिसाबसँ ग्राहकके उपलब्ध करैली। पहिले सालके तुलनामे केरा कम आयल छै। पहिले 50-60 ट्रकके लगभगमे अबै छलै केरा, आओर ग्राहकके 200, 300, 500, 400मे उपलब्ध भऽ जाइ छलै। लेकिन नेपाल सरकार खास कऽ कऽ 2-3 सालसँ बैंड कयलाके कारण इंडियाके केरा नहि अबै हइ, तऽ नहि अयलाके कारण जे हइ से केरा ई मिर्चमान आ चम्पा केराके शॉर्टेज होइ हइ, तऽ ओहिके लऽ कऽ 100-200 रुपैआ ग्राहक वर्गमे बेसी लागि सकै। इहो अबैत रहै छै बात कि जेना मनमानी हिसाबसँ एहि समयमे एकदम अपना मोन ढङ्गीसँ जे मतलब दाम, हँ, राय मतलब केराके अथी सब बेचै छै, बादमे जाकऽ उएह बजारीकरण नहि होइ छै, केरा सब तऽ सड़ल गलल अवस्थामे फेकायल जाइ छै। नहि, तेहन कोनो बात नहि है कि व्यापारी सब मनमानी हिसाबसँ तऽ कहियो एहन व्यापार नहि केलकैए। रहि गेलै कि अब बाजारमे नेपाले सरकारके द्वारा ई बैंडके कारण केरा शॉर्टेज भऽ जाइ हइ, तऽ कभी काल ग्राहकके नुकसानो भेल रहै हइ ट्रकके ट्रक, तऽ ओहि हिसाबसँ 150 रुपैआ अधिक लऽ कऽ ग्राहकमे देबऽवला काम। एखन जेना केरा भऽ गेलै, फल फूलमे सबसँ विशेष एहि पाबनिमे की सब बिका रहल छै? एहि पाबनिमे सबसँ मेन तऽ भऽ गेल केरा, ओहिके बाद भऽ गेल अपनेके समतोला भेलै, स्याउ भेलै। एहि बाजारमे तऽ इएह सब बिकाइ हइ। आओर जगहपर आदि, ऊख इत्यादि चीज सब, शरीफा, लताम। जेना तरकारीके बात अबै छै, तरकारी अखन सेहो जे छै से बहुत ज्यादा महग भऽ चुकल छै, विशेष कऽ कऽ अखन जेना एहिठाम आब उपजनी नहि होइ छै कि की कारणसँ एते तरकारी सब जे छै से मनपरी ढङ्गसँ सेहो बिक्री वितरण भऽ रहल छै? तऽ तरकारीके अवस्था तऽ बुझिते छियै, अपना सबके नेपालमे कृषि मंत्रालय कोनो कृषि यानि किसानके कोनो सुविधाजनक तऽ कोनो चीज दै नहि हइ, खादो उपलब्ध नहि करा सकै समयपर, पानिके अभाव, आओर एहि बेरमे वर्षाके कारण सब तरकारी सबके मतलब क्षति भेलैए, तऽ तरकारी कम मात्रामे हइ, सब बर्बाद भऽ गेलै। तऽ जे किछु हइ तऽ तरकारीके जे हइ से भाव कनि तऽ बढ़िए गेल हइ नहि भेलाके कारण। आ इंडियासँ तरकारी अबै हइ तऽ फेर ओहो सहज भऽ जाइ हइ, लेकिन इंडियोसँ नहि आबि रहल हइ अभी तरकारी, ताहिके कारणसँ तरकारीके भाव किछु बढ़ि गेल। बहुत बहुत धन्यवाद, हमसब हिनका संगे जानकारी लेने हैं। तहिना हमरा सबके बीचमे छै जे फल फूल किनबाक लेल आयल छथिन, फल फूलके व्यवसाय करै छथिन। की नाम भेलै? सवित्री। घर अपने के? 7 नम्बरमे। एहिठाम फल फूल किनबाक लेल आयल छी? हाँ। केना छै आन वर्षके तुलनामे एहि बेर कतेक अहाँ सबके जे छै से बुझा रहल छै किनऽमे मतलब इजी? एहिमे एहिमे जेना किनली तेना बेचली, 10 रुपैआ 5 रुपैआ पर 20 रुपैआ पर एना हमसब बेचै छी। एहि बेरमे अखन जेना केरा सबके रेट छै, केना अहाँ लेलियै? 400 के लेबै तऽ 100मे 1.5 दर्जन बेचबै, 500 के लेबै तऽ 100मे 1.25 दर्जन बेचबै। फल फूल सब जेना सेब भेलै, समतोला भेलै, एहिमे तऽ सब चीज चढ़ै छै राणा माइके। तऽ सेब लेली 150 के लेबै तऽ 180 के बेचबै, 200 के बेचबै, एहिसँ जास्ती नहि बेचबै। आ जेना ग्राहक सब जे कीनऽ अबै छथिन ओ सब कतेक मतलब दिक लगैत रहै छै कि बहुत ज्यादा महग भऽ गेलै, केना बुझाइत रहै हुनका सबके बात? हमरा सबके बुझाइत रहैए, ओ सब कहैत रहै छै तऽ महग बुझाइत रहैए, तऽ हमसब कहै छियै एना लगा देबौ ओना लगा देबौ, एतबे बात बुझल हो। मतलब एहिठाम जे अखन लगभग केरा एहि बेरमे केना दर्जन अहाँ सब बेचबै अखन? अखन बेचबै केना बेचबै, 100मे नहि कहली 1.5 दर्जन बेचबै, 1.25 दर्जन बेचबै, 100 रुपये बेचबै। बहुत बहुत धन्यवाद। तेहन बेचबै, बुझलियै? बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै अहाँके? हमर नाम सुल्तान है। घर कहाँ छै? मोहतारी जिला, 3 नम्बर क्षेत्र। की मतलब अहूँ केराके व्यवसाय करै छी? हाँ, करै छी व्यवसाय। कहाँ से एहिठाम किनबाक लेल आयल छी? एहि किनैके लेल एहि गद्दी सबमे लै छी, 3 रुपये सैकड़ा लेली आ 1.5 दर्जन 2 दर्जन कऽ के बेचली। एहिठाम एतेक केरा जे छै से गत वर्षके तुलनामे एहि वर्ष केना बुझा रहल अइ, महग छै? माहौल बढ़िया है, अमरी बेरके व्यापारमे ठीके जा रहल है। मतलब अहाँ सबके जे लेबऽमे मतलब महग छै, जेना ओहि अनुसारसँ अहाँ बेचबै, लेकिन जे आदमी लेबऽ अबै छथिन हुनका सबके लेल तऽ महग। हुनका सबके लेल महग बुझाइ छै, लेकिन हमरा सबके लेल सस्ते बिकाइ छै। दर्जन पर 10 रुपैआ 20 रुपैआ बचै छै तऽ हमसब दै छी ग्राहकके। एतेक केरा जे छै से एहिठाम बिकाइ छै, एते महग होबऽके कारण की छै? कारण इएह है, व्यापारी सब दुनिआँके जुटी छै, सब महालके हर जगहके आदमी अबै छै, व्यापार लै छै, अपन जाके मार्केटमे सेलिंग करै छै। एहिसँ गरीबके रोजी रोटी बढ़िआँ चल रहल है। आ जेना केराके उपजनी एहिठाम अगर होइ तऽ आरो केरा सस्ता सकै, आरो सस्ता होतै। एहिके लेल किसानो सबके लेल खायके लेल बेचैके लेल सस्ते सस्ता रहतै। तहिना हमसभ एहिठाम जे फल मण्डलीके अध्यक्ष छनि हुनका सङ्गे बातचीत केलहुँ हेँ, अखन कोन हिसाबसँ केरा से जे छै भितरिया रहल छै जनकपुरमे, आ ओहि प्रकार जे एहिठाम व्यापारी सब जे अबै छथिन किनबाक लेल हुनका सबसँ बातचीत केलहुँ हेँ। एतेक नीक ई केरा छै जे हरेक पाबनिमे जे छै से ई शामिल कयल जाइ छै, लेकिन एहिठाम जे किसान सब अगर ओतबे उत्साहित भऽ कऽ अगर केराके जे खेती करै तऽ आओर बुझाइए जे छै से नीक हेतै, किएक तऽ अपना देशके चीज अपने देशेमे बिकेतै आओर ओहो नीक रहतै। एहि प्रति जे छै से कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ, किसान सबके जे छै से कमतीमे मनोबल बढ़ै जे अपने ठाममे जे केराके खेती होइतै। तऽ अखन जेना कऽ हुनका बातसँ लागल जे एकोटा केरा जे छै से अखन ई जनकपुर फल मण्डलीमे बाहरके नहि आयल छै, पूरे जे छै से नेपाले भरिके केरा सब जे छै आयल छै। अगर आरो जादा उपजनी हेतै तऽ ओहिमे सस्तो हेतै, किसानोके लेल नीक रहतै आ ग्राहको सबके लेल जे छै से बेटर रहतै। तऽ हमसब एते महत्वपूर्ण जानकारी लेल हुनका सबके धन्यवाद दैत अखनके लेल जे छै टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट जीरोसँ हम चाँदनी विदा लेब। तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।